चलू ने चिन्ता कैला करै छी एहिबेर सब नीके रहतै की? चल ए बहुते हंसी फूटि रहल छै हमरा तऽ की भेलो केना की छै एहिबेर हमर मन खुशी हेतै कि नहि हेतै कैला तोहर मोन हम सब दुखी करै छियौ से छौ ने 12 बरस का इहो बेर हमर वंश बढ़तै कि नहि बढ़तै माय अहाँ खाली कैला ओतबे सोचित रहै छी बेटी से वंश नहीं बढ़तै भगवान जे देती सेहे न होतै हम तऽ नहि कहि कऽ धऽ ली माय आइ गे मूर्ख तू हमरा सिखबै छै हँ बेटी से कहूँ वंश बढ़लै हँ सबटा हमरे हरदम सिखबै लिए अबैत रहैए 12 बरसमे अखन तक एकटा बेटा नहि देलक हँ हमरा आइ गे माय आ तू जे ओकरा खाली बात कहै छी अगर ओ दोषी छै तऽ हमहूँ दोषी छियौ खाली पुतहु के नहि तहन हमरो बात कह तू कोनो दूध के धुअल नहि छै बुझले कि नहि जे 12 बरस से हम करैत आबि रहल छी से फेर हमरा ओ चीज दोहराबऽ नहि पड़े हम पहिले ही बात कहि देने छी दुनू के एहि बेर अहाँके जुत नहि चलत माय जे 12 बरिस अहाँ करिते आयल छी ने ओ एहि बेर हम होय नहि देब चलू ने छोड़ू ने कथी मुँह लगबै छी घर हमर आ जुति तोहर हाँ ये हाँ अहाँ टेंशन नहीं लू ना हाँ ई मम्मी मम्मी तो बहुते मानी है हाँ एकदम मम्मी लेखा हाँ ये केला ना खुश होते अखन हम तऽ अपने जमा बेटा दूगो देलियै तऽ केना ने खुश होतै हँ दिन राति मम्मी पापा ओहिमे लागल रहै बौआके खेलबैत रहै हँ ये वैसे भी अहू बेर ना लड़के होयवला है केना ने बुझबी से एते पेटमे लात मारैत रहियै हँ आइ बुझाइए सब्जी बहुते टेस्टी है खा के देखी छियै साँचो होती टेस्टी कथी छियै कथी खेनाइ छियै खा खा कऽ तोरा मोट बनाओ तोरा से हमरा वंश चलत दाइ दाइ गे एना केना करै छै तू केना करियो तऽ आरती उतारियो माय कथी कथी देख कऽ अहाँ उठै छी कुछो आँखि देखने रहै छी हम तोरा देखै छियौ ने तऽ हमर दिमाग खराब हो जाइ नहि नहि कहू तऽ बेटी चाटी के ओना करै छी अहूँ तऽ केकरो बेटिए छी ने तू हमरा बेसी सिखबै छै तू हमर गुरु बनि जेबे माय गे बड़ी जोर से भूख लागल है माय अहाँ देबी कि नहि देबी प्लेट तोरा माय बेटी के हरदम भूखे लागल रहै छौ एके कौर खैली कि छीन लेलकै हन आ दियौ ने केना एकरा सबके खाली खुआ खुआ के भैंस बनाऊ घर में कोनो काम न काज के दुश्मन अनाज के जो काम कर जो बेटी बाप के आबऽ दही हम कहै छियौ तो मति भ्रष्ट भऽ गेलै बुढ़िया के चल चला दो मति भ्रष्ट भऽ गेलो तोरा दुनू के तऽ हम सिखेबो की छियै भगवान एहिबेर देखियह एक नजर लऽ जाइ छियै से खेतै पीतै तब ने रहतै मजबूत नहि छै एहिमे ए कतऽ की भेलो माय रमोल वाली लऽ जाइ छी कतबो सेब खेतौ तऽ बेटिए जन्मेतौ ला हमर फूल कुमारी लऽ जाइ छी लऽ जेबै हमरा पोता दैए कैला ओ खेतै तऽ ओ नहि मजबूत हेतै हमरा से बेसी तू मुँह नहि लगायल करिहे पहिने हम कहि दै छियौ कोन लीला रचि रहल छै हे भगवान जा नीचामे बैसल छी की भेला ओहि घरमे हम नीचोमे बैसऽ लायक नहि छी एना कैला बजै छी अहाँके माय जिए लायक नहि छोड़लक हमरा कहू तऽ हमर सजाय हमरा बेटीके देत मुँहसँ भात लड़काके छीन लेलक खाय नहि देलक बड़ नीक है केना ई घरमे हमसब रहब से आब अहीं हमरा कहू आ नहि कहब तऽ चलि जाइ छी दुनू महतारी बेटी कटोरा लऽ कऽ भीख मंगबै आ ओनाहिए खबै आ ओनाहिए रहबै कथी अहाँ कोन कोन बातके धेने रहै छी छोड़ू ने बात सब हमर बेटी खैलक नहि भूखले हवे सवेरे से आ कहै छी धैने छियै कतऽ छै आब कतऽ होतै कतौ बैस कऽ कनैत होतै चौरी चाँचर मे कतऽ रहतै ठीक छै, हम देखै छियै ओकरा। नहि टेंशन लिअ ने, भगवान सबटा देखै छथिन, इंसाफ ओ करबे करथिन। पता नहि माय बेटा बेटीमे एते भेदभाव कैला करै छै। अखने अहाँ लए हम सेब लबै छलियै, बुझलियै? की फुरेले बाथरूमसँ निकललै बुढ़िया, हमरा हाथसँ छीन कऽ लऽ कऽ दऽ एलै छोटकीके। ओ बेटा देती ने, हम तऽ बेटी देबै, हमरा केना सेब खाइ देती से कहू। सुनलू हम कहै छी, आब हमरा बुझाइए घरमे गुजर नहि होइत। कतहु अहाँ कमा कऽ हमरा एगो झुपड़ियो लऽ कऽ नहि राख सकब? आँय रे, चैन के दाना तऽ खायब आ रहब। ये नहि चिंता करू अहाँ, एहि बेर भगवान पर विश्वास है हमरा, जानैत भगवान। चलो आराम से चलो, पैर दियौ पर। हम कहैत रही ने, भगवान सबके सुनै छथिन। चलो आराम से चलो, बैसू एतऽ। माय गै माय, नहि सुनै छी? हे आबै छी, रुक ना। कथी भेल? आबि गेल बेटीके लऽ कऽ? बेटियो पर एते खुशी। भगवान सबके तके है, आइ हमरो तकलकै। कथी? भगवान सबके तकै छै, जकरा तू एते दूसै छली। देखिए गे हमर पोता, गे हमर पोता कते सुंदर छै गे। आ अखने जे बेटी रहितो तऽ? छोड़ न ओ बात सबके, हमर वंश जुड़ा देलक भगवान। गे दाइ छै गे, दाइ गे। हाँ। काकी के बहुते कस के दर्द करे पेट में। हे बच्चा कनि नीक जकाँ से राखिया, आराम कर, हम अबै छी कनि ओकरो तऽ देखऽ पड़तै। ए हमर पोता के नीक जकाँ से राखिया। हमर भाई गे माई। हाँ गे बौआ, भाई हो जो न किनका देखी गो न। जाइ छी देखे। माय गे, ओ बाबा, ए my, A mummy, ओ बाबा, मर गेली। की भेलै कनिया? गे बहुत दर्द करिया मम्मी। अस्थिर से उठा, उठा उठा मम्मी, उठा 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 उठा। ओ मम्मी, बहुत दर्द करिया बाबा। चल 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 चल। ओ बाबा। हाँ लगाबऽ ने गाड़ी। माय, बहुत दर्द करिया। हाँ भेजै छी, भेजै छी। शांत रह, शांत रह। लगाबऽ, भेजै छी, चल माय। रे बौआ, तू कतऽ जेमे? बच्चा के कनिया के देख, एकरा हम सम्हारि देबै। हमर पोता के नीक जकाँ से राख। चल। माय, जल्दी करू। कोनो दिक्कत हेतौ तऽ कहिहे। हाँ रे बेटा, कहबो की। माय, जल्दी करू ना बाबू। लिअ गरम पानि पी लिअ। उठि कऽ कैला बैसल रहै छै हरदम? आराम करू ने, लिअ एगो। ये कहू ने। माय के गेला बड़ी बेर भेलै, अगर फोन कऽ के पुछियौ ने की केना है। सुतल है बुआ? हाँ। पूछै छियै, सहीमे बहुत टाइम भऽ गेलै। हेलो। हाँ बौआ। माय, की भेलै? कोनो खोज खबर नहि? कथी खोज खबर दियौ, बेटी भेलै हँ। तऽ एहि लए मोन कैला रुष्ट केने छै? कथी भेलै? बेटी भेलै? की भऽ गेलै? नीक बात छै ने, घरमे देवता भगवती दुनू एलो। दूगो बेटा ठीके छलैया, आ एगो बेटी भेलै तऽ नीक बात है ने? तऽ खाली बेटे रहतै? मोन नहि उदास कर, ठीक छै? ठीक छौ। ठीक छै, ठीक छै, कनियाके ध्यान रखी। अहाँके मायके सोचे बड़ खराब है। एहन कोनो सोचके लोक भेलै? बेटा बेटीमे कोन अन्तर यऽ? आब कहू तऽ, समय देखियौ तऽ कतऽ से कतऽ गेलै, लोकके सोच कतेक आगाँ तक चलि गेलै, आ अहाँके माय ओथी हवे। नहि टेंशन लिअ, समयके साथ सब ठीक भऽ जेतै। ओना हमरा नहि बुझाइ जे आब ओकर एहन सोच रहतै। ठीक छै कनि बौआके हमरा देखऽ दिअ एक बेर आओर। हाँ, पानि पीबू। ले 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 ले।